नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। पर्साक गाँधी गाविस समेत संयुक्त सुरक्षा टोली छापामारी क 12 बोरक बंदूक सहित एक गोटे के कलक पकड़ाव। राष्ट्रीय वाणिज्य बैंक जनकपुर शाखा 7 करोड़ 25 लाख 45 हजारक घाटा में। कांग्रेसक वरिष्ठ नेता देउवा पक्षधर 16 गोटे अंचल संयोजक दलक सामूहिक राजीनामा। पूजा के प्रसाद ग्रहण कयला बाद महोत्तरी में 18 गोटे सब बेसी बीमार। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड मोर्चा गठन के औपचारिक कलक घोषणा। और भारत 66वां स्वतंत्रता दिवस विविध कार्यक्रम के संग मनौल रहल। पर्साक गादी गावी समेत संयुक्त सुरक्षा टोली छापामारी कक 12 बोरक बंदूक सहित एक गोटे के पकड़ाव केने अछि। सशक्त प्रहरी आ नेपाल प्रहरी के संयुक्त टोली गादी गावी से वार्ड नंबर 7 थरकट्टी टोल से स्थानीय बासिन्दा राजा राम धानु के घर में छापामारी कक 12 बोरक बंदूक आ एकटा गोली बरामद केने अछि। धानु के घर से प्रहरी 30 धन फीट साला काठ के गोलिया समेत बरामद केने छल। वन जंगल से काठ तस्करी के लेल तस्कर समूह धानु के प्रयोग करैत आयल होब सकबाक आशंका पुलिस केने अछि। पुलिस धानु के नियंत्रण में लऽ कऽ कानूनी कार्रवाई प्रक्रिया अगाडि बढ़ौने प्रहरी उपरीक्षक पीताम्बर अधिकारी जानकारी देने छथि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्व में सत्तारूढ़ गठबंधन के नव मोर्चा घोषणा भेल अछि। राजधानी के लाजिम पाथ में रहल होटल रेडिसन में पत्रकार सम्मेलन कऽ माओवादी अध्यक्ष प्रचण्ड मोर्चा गठन के औपचारिक घोषणा केने छथि। प्रचण्ड एखनुका समय में कांग्रेस एमाले सहितक दल सब संग सहमति केनाइ असंभव रहल भेलाक कारणे मोर्चा गठन करऽ पड़ल बतौने छलथि। ओ ई मोर्चा सबके भावना समटल दावा केने छलथि। संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक मोर्चा नाम देल गेल मोर्चा संघीयता पक्षधर सबके भेल मोर्चा के दावा छल। सत्ता बाहर के सहितक जमा 2 दर्जन दल सहभागी रहल आ सब दलक एक एक गोटे प्रतिनिधि रहल जनाओल गेल अछि। दल सब सहमति के वातावरण बनबाक आ राजनीतिक गतिरोध अंतक लेल मोर्चा गठन कयल गेल सत्तारूढ़ दल के दावी रहल अछि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पक्षधर 16 गोटे विभाग तथा अंचल संयोजक सामूहिक राजीनामा देने छथि। सभापति एकलौटी रूप में विधान में नै रहल विभाग गठन करऽ जका संयोजक निर्धारण केने तथा अंचल प्रमुख निर्धारण केने कहि देउवा पक्षधर राजीनामा देने छथि। 14 विभाग प्रमुख आ 2 अंचल संयोजक के राजीनामा पत्र केन्द्रीय कार्यालय सानेपा में दर्ता केने केन्द्रीय सदस्य मीन बहादुर विश्वकर्मा जानकारी देने छथि। संसदीय विभाग प्रमुख पूर्ण बहादुर खड़का, कृषि तथा सहकारी विभाग के बालकृष्ण खान, भूपू सैनिक विभाग के रमेश रिजाल, प्राकृतिक स्रोत विभाग के डाक्टर प्रकाश शरण महत, अनुसंधान तथा अभिलेख विभागक महालक्ष्मी उपाध्याय डीना, अनुगमन तथा मूल्यांकन विभाग के अंबिका बस्नेत, पर्यटन विभाग के किशोर सिंह राठौड़, विज्ञान तथा प्रविधि विभाग के सीता गुरूङ, सिंचाई एवं पूर्वाधार विकास विभाग के मीनाक्षी शाह, अपांग विभाग के सुजाता पजियार, साहित्य कला संस्कृति विभाग के मनमोहन भट्टराई, द्वंद व्यवस्थापन विभाग प्रमुख ईश्वरी नेउपाने सामूहिक राजीनामा देने छथि। तहिना मेची अंचल समन्वय समिति के संयोजक महेन्द्र यादव, लुम्बनी अंचल समन्वय समिति के सुरेन्द्र राज पाण्डे, कर्णाली अंचल समन्वय समिति के मीन विश्वकर्मा आ महाकाली अंचल समन्वय समिति के संयोजक जीवन बहादुर शाहिल सेहो राजीनामा देने छलखिन। सेती अंचल संयोजक ज्ञानेन्द्र बहादुर कार्की आ धौलागिरी अंचल समन्वय समिति के एनपी साउद एहिसँ पहिने राजीनामा दऽ चुकल छथि। आदिवासी तथा जनजाति विभाग प्रमुख विष्णुराज आङदामले राजधानी बाहर रहला सँ ओ बाद में राजीनामा देता बताओल गेल अछि। बीतल आर्थिक वर्ष में मात्र राष्ट्रीय वाणिज्य बैंक जनकपुर शाखा आर्थिक वर्ष में 7 करोड़ 25 लाख 45 हजार घाटा बेहोरलक अछि। 5% जनता में मात्र पहुंच सकल बैंक जनकपुर शाखा से मात्र 7 करोड़ 25 लाख 45 हजार घाटा बेहरा बाध्य भेल अछि। जनकपुर चुरोट कारखाना लेने 6 करोड़ 50 लाख ऋण तथा अन्य व्यापारिक फर्म लेने ऋण हाल धरि चुकता नहि कयलाक कारणे घाटा बेहोरा बाध्य भेल बैंक जानकारी देने अछि। बैंक में हाल करीब 1 अरब 50 करोड़ मौजदात रहल बताओल गेल अछि। व्यापारिक कर्जा, घर निर्माण कर्जा, शिक्षा सवारी साधन खरीद कर्जा, शिक्षक ऋण जेहन शीर्षक में ऋण प्रवाह करैत आयल ओ अपन ऋणी संग उठाबऽ नहि सकला बाद आर्थिक वर्ष में 4 करोड़ 99 लाख 102 रुपया फायदा भेल अछि। कारखाना के 6.5 बीघा जगह धितोराई कऽ जनकपुर चुरट कारखाना लेने ऋण समय में चुकता नहि कयला पर जगह नीलाम कऽ ऋण असूल करऽ प्रबंधक मनोज कुमार वर्मा जानकारी देने छथि। ओ खराब ऋणी संग समय में ऋण चुकता करऽ ताकेता समेत कऽ रहल जानकारी देने छलखिन। सरकार व्यावसायिक अनुमति सम्बन्धी अधावधिक सूचना तथा विवरण सहित के विद्युतीय पोर्टल संचालन केने अछि। उद्यम व्यवसाय करत चाहि रहल सभक लेल एकै ठाम सँ विभिन्न निकाय प्रदान क रहल दर्ता सह अनुमति धरितक के प्रक्रियागत सूचना समावेश कयल गेल पोर्टल के आइ राजधानी में वातावरण विज्ञान तथा प्रविधि मंत्री डाक्टर केशव मान साके शुभारंभ केने छलथि। ओहि अवसर पर सूचना प्रविधि के अधिकतम उपयोग कर सकबाक बतबैत वैदेशिक लगानी आकर्षित कर पोर्टल सहयोगी हैत विश्वास व्यक्त केने छलथि। प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय के सचिव जय मुकुंद खनाल व्यावसायिक अनुमति सम्बन्धी अधावधिक सूचना तथा वितरण विद्युतीय मार्फत एकीकृत तथा व्यवस्थित रूप सँ उपलब्ध कराब व्यावसायिक अनुमति सम्बन्धी पोर्टल संचालन कयल गेल बतौने छलथि। देश में कोनो व्यवसाय कर प्रचलित कानून बमोजिम प्रदान कयल जाय वाला अनुमति सिफारिश प्रमाणीकरण दर्ता लगायत 130 टा व्यावसायिक काज के विस्तृत विवरण समावेश केने अछि। नेपाली आ अंग्रेजी दुनू भाषा में संचालन भेल पोर्टल प्रयोग मित्री आ प्रणाली में निर्माण कयल गेल बताओल गेल अछि। महतरी गौरीवास 3 पाटो में पूजा के प्रसादी खेला बाद 18 गोटे से बेसी व्यक्ति बीमार पड़ल अछि। स्थानीय संतोष दाहाल के घर में भेल सत्यनारायण पूजा में प्रसादी खाकर घर फिरता भेला बाद ओ सब भोरे से एकाएक माथ दुखाए पेट झरी एके बेर होबऽ जका लक्षण देखल गेल भेटल अछि। बीमारी सबके आइए बर्दिवास अस्पताल में रहला बादो चिकित्सक सबके लापरवाही के कारण बीमारी सबके व्यवस्था कर रहल बीमारी लऽ कऽ गेल दिलीप थापा जानकारी देने छथि। सरकार गैस व्यवसायी सब द्वारा आगा घुसकाओल गेल गैस में सिंडिकेट आ कार्टेलिंग मांग कोनो हालत में मानक लेल तैयार नहि भेला बाद अंत 9 सूत्रीय सहमति में हस्ताक्षर करऽ के व्यवसायी सब बाध्य भेल अछि। बीतल राति अबेर धरि भेल वार्ता में सरकार मुनाफा आ कमीशन के विषय में वास्तविक अध्ययन करत तथा गैस के नीला आ लाल रंग बनाबऽ के विषय में प्राविधिक अध्ययन टोली गठन करऽ के लेल तैयार भेलाक बाद सहमति भेल वाणिज्य विभागक महानिदेशक नारायण प्रसाद बिडारी जानकारी देने छलखिन। सिराहा में करेंट लाइक एकटा महिला के मृत्यु भेल अछि। मोबाइल चार्ज करऽ के क्रम में करेंट लाइक इठरवा 2 के 26 वर्षक इंदू देवी पासवान के मृत्यु भेल अछि। बड़ा प्रहरी कार्यालय लाहन के प्रहरी निरीक्षक खगेन्द्र खड़का के अनुसार करेंट लाइक घायल भेल पासवान के इलाज के क्रम में स्थानीय स्वास्थ्य चौकी में मृत्यु भेल अछि। मृतक पासवान के पति वैदेशिक रोजगार में रहल अछि तऽ बाबू विदेश में रहल आ माय के मृत्यु भेलाक बाद 4टा धियापुता कठिनाई में पड़ल अछि। उद्योग मंत्री अनिल कुमार झा चढ़ल गाड़ी में आइ रौतहट के चंदिगापुर में विपक्षी दल के युवा सब कारी झंडा ओढ़लक अछि। संघीय सद्भावना पार्टी के काल्हि से रौतहट के चंदिगापुर में संचालन भेल कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रम में जाय लागल समय मंत्री झा चढ़ल गाड़ी में युवा सब कारी झंडा ओढ़ने छल। झंडा ओढ़बैत समय भ्रष्टाचार आ भ्रष्ट सरकार राजीनामा देश सहितक नाराबाजी ओ सब केने छल। तरुण दल नेपाल विद्यार्थी संघ युवा संघ अखिल नेपाल राष्ट्रीय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के कार्यकर्ता मंत्री चढ़ल गाड़ी में झंडा ओढ़ने युवा संघ केन्द्रीय सदस्य बाबूराम दाहाल जानकारी देने छथि। राष्ट्रीय मध्य समाजवादी पार्टी के धनुषा जिला संयोजक महाशंकर ठाकुर के उपस्थिति में आई बैसल क्षेत्रीय समिति के बैसार धनुषा के विभिन्न गाविस समेत संगठन निर्माण के लेल जिम्मेवारी निर्धारण केने अछि। दिगम्बरपुर के लेल हरिनारायण महतो, उमा प्रेमपुर के लेल रामेश्वर शर्मा, हरिहरपुर के लेल दिनेश महतो, भूति पटेरवा के लेल आनंद यादव, भुईचक्रपुर के लेल वीरेंद्र सिंह, यज्ञभूमि के लेल शिव शाह, तेना नकटाझीज के लेल संजय यादव, पुष्पलपुर के लेल उमेश कुमार महतो, डलकेबर के लेल प्रमोद चौधरी आ बटेश्वर के लेल उमेश महतो संयोजन में चयन केलक अछि। कार्यक्रम में अध्यक्षता क्षेत्र नंबर 7 के क्षेत्रीय संयोजक राजकुमार महतो केने छलखिन। भारतक 66वां स्वतंत्रता दिवस के अवसर पर प्रधानमंत्री मनमोहन सिंह भोरे 7:30 बजे लाल किला से 9 बेर देशक तिरंगा फहरा स्वतंत्रता दिवस के बधाई देने छलखिन। भारतीय प्रधानमंत्री सिंह देशक नाम में संबोधन करैत असम में भेल हिंसा के दुर्भाग्यपूर्ण रहल बतौने छलखिन। ओ कहलनि जे एहिसे पहिने देश के साख पर आंच पहुंचल छल। एहि अवसर पर वो एक तरफ सब संघ सरकार के उपलब्धि सबके गनौने रहथिन तऽ दोसर तरफ मंदी पर चिंता सेहो व्यक्त कयने छलखिन। सिंह अपन भाषण में एक बेर सँ फेर सँ देश में मजबूत लोकपाल बिल लाबऽ के आ भ्रष्टाचार मुक्त देश बनाबऽ के प्रण कयने छलखिन। प्रधानमंत्री सिंह अपन भाषण के शुरुआत देश के खसित अर्थव्यवस्था से कयने छलखिन। आजू के दिन अगस्त 15 तारीख के दिन 1947 में भारत अंग्रेज साम्राज्य से मुक्ति पौने रहैक। एम्हर स्वतंत्रता दिवस के अवसर पर कोनो किसिमक अप्रिय घटना नहि हो देबाक लेल दिल्ली में सुरक्षा व्यवस्था अत्यंत कड़ा बनाओल गेला बादो स्वतंत्रता दिवस के समय भारतक मणिपुर में 4टा बम धमाका भेल अछि। एहि बम विस्फोट में पड़ि कऽ 4 गोटे घायल समेत भेल भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। 4टा विस्फोट में सँ 3टा राजधानी इम्फाल में ओहि समय भेल अछि जखन स्वतंत्रता दिवस के अवसर पर कतेको स्थान पर ध्वजारोहण कयल जा रहल छल आ एकटा विस्फोट थोबल में भेल अछि। विस्फोट से घायल सबके अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि। एखन धरि एहि विस्फोट के जिम्मा कोनो आतंकी गुट नहि लेने बताओल गेल अछि। एम्हर भारतक स्वतंत्रता दिवस के पूर्व संध्या में भारतीय मुल्क के अमेरिकी अंतरिक्ष यात्री सुनीता विलियम्स अंतरिक्ष स्टेशन पर भारतक तिरंगा लहरौने भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। आईसीसी अंडर 19 विश्व कप क्रिकेट के समूह चरण के खेल में नेपाल आयरलैंड से 14 रन से पराजित भेल अछि। ई हारक संगे नेपाल लगभग चरण समूह सँ बाहर भेल अछि। नेपाल काल्हि इंग्लैंड संग खेलत। नेपाल के कोलका खेल में मात्र जीत से किछु नहि हैत। चरण समूह में आगा बढ़य के लेल इंग्लैंड के पैघ अंतर से हराबय पड़त, मुदा नेपाल के लेल इंग्लैंड के पैघ अंतर से हरौनाइ कोनो बच्चा के खेल नहि रहल अछि। 3टा खेल जीत दर्ज करैत ऑस्ट्रेलिया 6 अंक के साथ समूह 1 के विजेता बनैत क्वार्टर फाइनल में प्रवेश पाबि चुकल अछि त इंग्लैंड आ आयरलैंड बराबर 2-2 अंक अछि नेपाल एखन धरि अंक जोड़ नहि सकल अछि। आजुक खेल में आयरलैंड प्रस्तुत कयने 186 रनक लक्ष्य के पाछा करैत नेपाल अंतिम 3 गेंद बाकी रहते 171 रन जोड़ैत ऑल आउट भेल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख समाचार पुनः एक बेर फेर सँ। परसाक गादी गावी समय छापामारी क पुलिस 12 बोरक बंदूक सहित एक गोटे के कलक पकड़ाओ। राष्ट्रीय वाणिज्य बैंक जनकपुर शाखा 7,25,45,000 घाटा में। कांग्रेसक वरिष्ठ नेता देउवा पक्षर 16 गोटे अंचल संयोजक दलक सामूहिक राजीनामा। पूजा के प्रसाद ग्रहण कला बाद महोत्तरी में 18 गोटे से बेसी बीमार। माओवादी अध्यक्ष प्रचंड मोर्चा गठन के औपचारिक कलक घोषणा। आ भारत 66वां स्वतंत्रता दिवस विविध कार्यक्रम का मना रहल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ता धरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।